बात ताइए नहि होइ छै तऽ केना अपना बेटीके बियाह हेतै? एक ठना बात भेल है। आँय? हेलो, हाँ मनसुखा बाबू कहियौ, कहाँ छियै यौ सरकार? आहा, जल्दी आउ, जल्दी आउ सरकार, हमहूँ एने तैयार भेल छी, जल्दी आउ। हाँ हाँ सरकार, जल्दी आउ, जल्दी आउ। अरे सरकार, अहें के इंतजार में छी हम एतऽ। ठीक छै, राखै छी, राखै छी, आउ आउ। आइयो तऽ के आदमी से आबै छै बुच्चा के रिश्ता लऽ कऽ? चलिए, अहाँ शादी के तैयारी करू। शादी के? हाँ, शादी के तैयारी करू चलू। है, अहाँ पगलायल छी अहाँ यौ, एना को बोल नहि भेलै हँ। हम पगलायल नहि छियै, हम सही कहि रहल छी। अहाँ शादी के तैयारी करू अहाँ। बुझि गेलियै, ई 3 साल से जे अपना बच्चा के शादी नहि होइ छलै ने, हमरा माथा के अथी होइ छलै, तें हमरा से फेर देखी, मजाक बैस के करै नहि छी। एतऽ। हमरा एहन मजाक नहि नीक लगैया, जाउ। अरे हम सही कहि रहल छी। कनिया, कनिया, अहाँ उठू तऽ, उठू चूल्हा लग से। खाना सब अखन बंद करू, शादी के तैयारी करू तो। मार बाबूजी, एते जल्दी? हाँ हाँ। ई केना भेलै कनिया ये? तैयारी करू, तैयारी करू। अरे लड़का वाला पहिले अयतै रिश्ता लऽ कऽ, पहिले अपना दाय के देखतै, छेका छेकी हेतै, फेर हमहूँ जेबै दू आदमीसँ, फेर हमहूँ लड़का के देखबै, हमहूँ छेकबै, तकर बाद ने रिश्ता दिन के जे छै ओते से लाइ तय लपट करबै। में नहीं रहू, बुझलियै? ओते लाइ लपट में रहबै तऽ फिर भड़क जेतै ने लड़का वाला, आँय, फिर भड़क जेतै। तऽ अहाँके कहैके मतलब की भेलै, हमरा फाइनल बोलू। शादी फाइनल है कौन, बुझ गेलियै? बहुत बढ़िया खानदान के छथिन आ ओ आबि रहल छथिन, आइए शादी करथिन। आइए? हाँ। की करबै गे? हमरा एते जल्दी शादी नहीं करे के छौ, हम अभी पढ़ाई करे छी से नहीं पता छौ तोरा दाई सबके। दाई, तू चिंता नहीं करा। चिंता नहीं कर, आइ कोई माय बाप जे छै से अच्छे सोचे छै ने बेटी ले। आँय जे नीक देखिए, बाबू कहलखिन हन जे बहुत अमीर छै लड़का, बहुत दूर में छै से घरारी छै, 3 मंजिला पक्का के घर छै, कोनो तरह के कमी नहीं छै दाई। आ कनिया, ओ लड़का वाला तऽ बुझियो बहुते जेवरो सोना सबके चढ़ैते। तब दाई हमर बड़ खुशिये से सुंदर रहत। दाई, समझी जे शुक्र मना जे तोहर नसीब छौ तेज, तें ओहन सुंदर घर बर तोरा मिल रहल छौ। चुनालाल बाबू छियौ। आहा, मनसुखा बाबू आबि गेलियै अहाँ। प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। आ बैसू बैसू, आउ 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 आउ। अहाँ तऽ बैसू, आबै छी हम कनि। यहाँ? हाँ, अहाँ सब बैसल रहू, आइ गुंधुन गुंधुन में रहू अहाँ सब। आँय, लड़का वाला आबि गेलै, लड़का वाला। लड़का वाला आबि गेलै? हाँ हाँ। कै आदमी एलै? कहियो आदमी एलै। अहाँ पानि लऽ लिअ, पानि लिअ, आ चलू पानि तानि दियौ ओतऽ। ठीक छै। कनिया, अहाँ हाँ। अहाँ तैयारी करू, दाइके, दाइके तैयारी करू, हम ताले बैसै छी बाहरमे। चलू चलू। जल्दी आउ। अरे मुँह की ताकै छी? पानि दियौ ने, पानि दियौ। पीउ पीउ। की भेल? अहाँके दिमाग सठिया गेल हन कि दिमाग पागल भऽ गेल हन अहाँके? आँय? अरे की भेल? बात बात की भेलै? ई देखियौ तऽ बुढ़वा लड़का सब जकरा दाढ़ी मोछ के सब पकल छै आ तकरा से अपना बेटी के बियाह करब? आँय, केहन केहन बात अहाँके लेलियै हन आ केहन सेट कऽ के लेलियै? हम नहि बेटी के बियाह करब। बता भऽ गेलू हन? आँय, बता भऽ गेलू? कथी? अरे उमर पर की जाइ छी? आँय, संपत्ति पर जे संपत्ति पर हिनका पास एते संपत्ति है ना, अपन बेटी 2 पुश्तैन तक खेते तैयो ने सधते। हाँ। बुझलियै? 2 पुश्तैन तक खेते तैयो ने सड़ते, लेकिन अहाँके पता यऽ 15 साल के हमर बेटी छै आ ई देखियौ तऽ लगै छै 50-60 साल के जे छै से बुढ़वा छै। जा हमर बेटी जे छै दिमाग खराब भऽ गेल हन? आँय, जा हमर बेटी जवान हेतै ता ई बुढ़वा चलि जेतै चचरी पर। आँय? अरे ओकरा उमर पर किया जाइ छियै बार बार? अहाँ ओकरा उमर पर किया जाइ छियै? आँय, अहाँके कहलहुँ ने, ओकरा हिनका कोनो चीजके कमी नहि छथिन, बुझलियै? ओकरा कते जमीन जथा है ने, से केतनो अगर दाइ खेतै तैयो ने सहि सकै कन। क्या पुश्तैन तक आराम से खा सके बैस के। दाई के दाई, चाय बने कि नाश्ता बनैये? आँय, कथी बना दिए? समझो में नहीं आबै छै। आ माय तऽ कहबो नहि कलखिन कि कथी बना दिए। की करै छै, चाय पहिले बना दै छै, चाय चला देबै, कहबै जाइ छी। भाभी। हाँ, कथी भेल? कथी कऽ रहल छियै? चाय बनबै छियै। कर कुटुम आंगले तऽ चाय नहि बना दिए? भाभी, कुटुम सब आबि गेलखिन? हाँ। कहलहुँ कि हमर लड़का देखे के मोन है, लड़का देखा दिअ ने। बाप रे बाप, देखी लाजो दाई के कते मन छै लड़का देखे के। ए देखे में ने करम, बाद में शादी ब्याह हो जाता देखब। आँय भाभी, शादी ब्याह भऽ जाए ओकर बाद तऽ लड़का हमरे छै, ओ तऽ हमरा पता छेबे छै। हमरा मोन छलै पहिले देखे के कि शादी तऽ जन्म जन्म के साथ होइ छै ने भाभी। अब ओहिसँ पहिले हम नहि देखबै लड़का के, शादी कऽ लेबै, बाद में लड़का खराब रहतै, पसन्द लायक नहि रहतै, तब हम की करबै? दाई, देख हम बाद में आ जेबे करत ना। आँय, बाबूजी तऽ देखेबे केलखिन तऽ नहि अहाँ किया बाबी। चिंता करै छियै? हमरा देखा दे लड़का, हमरा लड़का देखे के बहुत मन कर रहल। अच्छा जी, ई छै मन? आँय, अहाँके बड़ा मन करै छै देखे के। चलू ने, देखा दै छी चढ़ा के। हाँ, देखबै तब ने पता चलतै कि लड़का हमरा योग्य छै कि नहि छै। कहीं हमरा से ज्यादा उम्र के होतै तऽ फेर हम केना बियाह देखी करबै? कखनी से कहै छै अहाँ चिंता नहि करू, तऽ यहाँ कहै छै एगो बात के घोसै छी अहाँ। हमरा देखा दिअ ने भाभी। चलू ने, देखा दै छी चोरा के। चलू, खाली माई नहि देखे, ठीक ने? माय के थोड़ी कहबै, देखै छियै हमसब। ठीक है, हमरा एहिमे नुका लेब, नहि तऽ माई देख लेतै। हाँ दाई। चलू। अहाँ सहिए कहै छियै, चलू ने, देखा अहाँ दै ई साइड आबि जाउ, हमरा डर लागे, माई देखत तऽ हमरा बात कहत ने। छी। लो ओहर। ओ इलिया, बियौती साड़ी भेल। अच्छा सरकार, हाँ हाँ। इलिया, ई रहल कन्या के लिए हार, 1.5 लाख रुपया के। देख लीही, 1.5 लाख के हार देलके हार। आय देखे छी? 1.5 लाख के हार आ बेटी के जिंदगी तऽ अधूरा रहत। आँय, आधे उम्र में बुढ़वा टेंशन रही। पता छै, तू चुपचाप देखैत रही। सरकार बाबू। हाँ सरकार, हाँ। ई हाँ। भेलै क्रीम, बुझलियै? हाँ। 5,000 के क्रीम छै, सुंदरता बढ़ावे के लिए। इहो क्रीमे छै। हाँ। विदेश से मंगबेलियै हन, है ना, ऑर्डर दऽ के। इहो रख लिअ, इहो सुंदरते बढ़ावे के छै तनी। कते सुंदर क्रीम छै आ उहो की अपना देश में नहि, विदेश से अनलक। नीक तऽ भेल जे विदेशसँ क्रीम आयल हन। अहाँ लगा लिअ, अहाँ 16 बरस के छौड़ा। तू चुप। हाँ, और ई कंगन देखे छियै? गोल्डन कंगन छै, है ना? इहो है 1.5 लाख रुपया के, दूगो कंगन। ओ ई हाँ। हमरा बेटी के लिए ना? हाँ हाँ, आहे के बेटी के लिए या लिअ। ई सब हमर बेटी पहिरते ने यौ? हाँ यौ सुना बाबू। देखी, देखै छी, देखै छी तू? हाँ। सुना बाबू। हाँ हाँ सरकार। ई मंगलसूत्र भेल, मंगलसूत्र 25,000 के है, बुझलियै? हाँ। ऑर्डर दऽ के बनबेलियै हन अपना पसन्द से, है ना? आ ई कान में के इहो सोना के छै, बुझलियै? हाँ हाँ सरकार, हाँ। इहो 25,000 के है दुनू। देखै छी कते क्या कमर बंद, इहो सोने के छै। माय, सुनथिन ने, दाइ कते कानै छै, देखियौ ने। हाँ। हेयौ दाइ के हम देख के आबै छी। चुनालाल बाबू, चुनालाल बाबू। ने एगो गप। की? अगर एहि काम में कोनो बाधा भेलो, ओहि बात में कुछो भेलो, तब तोरा दुनू माय बेटी के कांट चाप के हम मारि देब। मारि दियौ, मारि दियौ। ओहिमे बाधा नहि हेबाक चाही। जो जल्दी। माय, तू केहन आदमी से हमर बियाह करा रहल छी? पता न केहन आदमी ओकरा हम देखलियो, हमरा एक रति पसंद नहीं हो। माय, बता तो, वो एकदम हमर बाप के एज के आदमी, बाबा के एज के आदमी छै, तहन ओकरा से तू हमर शादी करवा रहल छी? नीक लगतै? रोड पे हम चलबै तऽ सब देखते, हमर सखी बहिन पा सब तऽ की कहतै? बता तो भाभी। अहाँ तऽ देखबे के लिए, अहाँ मम्मी पापा के तऽ कहि सकै छियै किछु। हम की कहियै दाइ, हमर बात चलै छै जे हम कहबै? दाइ, तू जे एना घबराइ छी, जे अगर मन पसंद जे लड़का करबी अपन जीवन साथी तऽ मन पसंद बेटी ओते बाप माय के पैसो रहतो तखने ने। माय, तऽ तू बाप माय के ककरो से बियाह करा देबी, हमरा बता ना। बेटी, बाप माय के तऽ मजबूरी देख रहल छी, बाप माय के हालात देखते हुए तऽ बेटी कबूल करऽ पड़तो। माय, के ना बाबू। कबूल कर लियो, हमरा नहीं पसंद हो उ लड़का, हम नहीं रह सकै छी ओकरा साथे। बेटी, ओहि लड़का के किछु के कमी नहीं छै, धन दौलत पैसा कौड़ी सब छै। माय, धन दौलत लऽ कऽ हम की करबै? धन दौलत लऽ कऽ की करबै जे लड़का हमरे योग्य के नहीं छै, तऽ लऽ कऽ हम की करबै माय? बेटी, लड़के ने एगो कनि उमरदार छै, लेकिन उमरगर छै लड़का जरूर, लेकिन किछु के कमी नहीं छै और जन्मो जन्म तक सुखी से तोहर जिंदगी बीतो बेटी। केना सुखी से बीतते माय? ओकरा देख कऽ सुखी से बीतते? बता न, केना बीतते सुखी से? ओ लड़का से हम नहीं कह सकै छियो माय, केनो नहीं बियाह कऽ सकै छियो, हमरा नहीं पसंद छौ लड़का। नहीं बेटी, एना नहीं ठोकरा, तू तऽ जानै छी आइ बाप जे छै कतेक दिनसँ जे छै से लड़काके खोजि रहल छै। घर भेटै छलै तऽ बर नहि आ घर भेटै छलै तऽ घर नहि। जब दुनू चीज जतऽ मिलै छलै ओतऽ एतेक जे छै से डिमांड करै छलै पैसाके, दहेजके, जेकि तोहर बाप घर घरारी बेचैत और देह के खून भी बेच देतो रहे बेटी, तैयो जे छै से नहि पूरा हेतै। तऽ ताहिके लऽ कऽ तोहर बाबू बहुत नीक रिश्ता जे छै से ताकि केलखिन। बेटी, एना नहि हो, बाप के जुमान के नहीं ठोकराही बेटी, लाजो। कथी कान खींच करै छै हैं? कथी कान खींच करै छै तू सब हैं? बेटी, तू चिंता नहीं कर, गई देख के तो दुश्मनो सब एते जलते ना, एते मरते से देखैत रहिए तू। तोरा एहन बढ़िया घर में कर रहल छो से तू देखी, तू बहुत खुश रहबी दाई गे। देखी कते सोना जेवर सब देलकै। हमरा नहीं चाही सोना जेवर, घुमा दियो, हमरा नहीं चाही किछो। पता भऽ गेलै। हँ, धरू कनी, धरू धरू आ धरू। पता भऽ गेलै हन लाजो। हँ, दाय, हम तोरा खराब घर में नहीं हम देबा, बुझल हक? अपना भर हम नीके घर में हम तोरा खोज लिया। नहीं बाबू, पहले तू बता दे हमरा कि हम की कसूर केलियै। कोनो कसूर केने छियै जे एहन बुढ़बा से तू हमर शादी करवा रहल छ? बोझ अगर छियै ना तऽ हमरा जहर दऽ दऽ, खा कऽ हम मरि जाइ छी, गे तू लेकिन किया ओकरा से मरबे? हम शादी नहीं करबा तऽ नहीं करबा। गे तू किया मरबे हैं? मरते तऽ तोहर दुश्मन देखते अगर से एते बड़का घर में शादी भऽ गेलै लाजो के, तऽ मरि जेतै गे, मरि जेतै सोचैत सोचैत। तोरा दुश्मन के पड़ल है कि बेटी के नहीं पड़ल एको बेर? दाइ, तू किया दुश्मन के हमरा नहीं देखावे के है सामान, लेकिन हम ओकरा से शादी नहीं करब, हम कोनो गरीब से करा दे शादी, ऐसे नीक। आ गे दाइ, तोरा ओहि घर जबही ना तो कोनो चीज के कमी नहीं हेतै। तू तो सुख से रहबे करबे आ तोरा लागल लागल हमहूँ सब सुख से रहब, बुझलिही? हमरो ने कोनो चीज के कमी हेतै तोरा लागल लागल, आँय? बाबू, तू अपना खातिर, अपना स्वार्थ के खातिर हमर बियाह बुढ़बा से करवा रहल छ, हमरा आब समझ में आबि रहल ये। चुप चुप, ऐसे आगे बात ने बात। हे सुनू। की? जाओ लड़का के बजने आओ, घरे में चुपचाप दाई के विवाह करवा दै छी, बुझलियै? नहीं तऽ बाहर में करबेबै तऽ अगल बगल के आदमी सब देख लेतै। जाओ बजा, जाओ लड़का के बजा के नेने आओ। बियाह तऽ अंगना में नहि हेतै। अरे चोरा के करबै ना, अगर अगल बगल के देख लेते तऽ कहते एते बड़का अमीर आदमी यही घर में केना कर रहलै गन, भड़का दे। जाओ ना। ठीक छै। लोग सब भड़का दे, जल्दी जाओ बजने जाओ। बैस जा, बैस तू, बैस। काने कथी ले छै? आय काने कथी ले छै तू? नहीं काना, नहीं काना। केना ने कानिए बाबू? वो हमरा योग्य लड़का छै? पहले तू बताब, हमरा लोग योग्य लड़का छै उ? कहाँ उ ओते बूढ़ सूढ़ बाबा दाखिल के एज के, तोरा सबके एज के छै, तब ओकरा से बियाह कऽ लियै? तो हम की करियो, हम की करियो? हाँ, तोरा लड़का खोजत खोजत हमरा 3 साल से हमरा पैर के चप्पल खिया गया। हाँ, तैयो भेटलै आ भेटबो करै छलै तऽ कते कते नहि दहेज कहै छलै। कतौ जाइ छलहुँ तऽ कतौ कहै छलै 5 लाख, कतौ जाइ छलहुँ तऽ 10 लाख, कतौ कहै छलै 20 लाख। हाँ, एते हम सिखतू तऽ तू हमरा कोनो सकतियै गै दाइ? मोर से बियाह करा दे ना जे पढ़ल लिखल नहीं होते कोनो गरीबे से शादी करवा दे, लेकिन उ बुढ़वा से हम नहीं करवा शादी। दाई अपना भरि तऽ हम सोचै छियौ से नीक घर में रहबे, नीक खानदान मिलो तोरा, आँय तऽ तऽ तू सुख से रहि सकै छै, से सोचै छी ने गै। एहन सुख कोन काम के बाबू, एहन सुख कोन काम के, जब बेटिए जान सुख से नहीं रहबे आ मन से नहीं ना सुख से रहबे बाबू, तो एहन सुख कोन काम के हमरा। देख दाई, तू नहीं काना, नहीं कान गै, हम तोहर बाप छियो ने गै, आँय तोरा लिए हम खराब सोचब? तोरा लिए कखनो हम खराब नहीं सोचबो, बुझले? जब तक करे छियै तब तक करे दे, तू चुपचाप रह। लड़का आबि गेलौ, उठा उठा। मनसिका बाबू। हाँ कहू। जल्दी करू, जल्दी तैयार करू दाई के, चलू। लाओ लाओ कन्या लाओ जल्दी। सिंदूर ये सब किछु है कर। हाँ हाँ माला पकड़ाओ, अरे माला पकड़ाओ ना जल्दी, धड़फड़ बियाह करवा जल्दी, विदा करो, विदा करो जल्दी। चुंदरी ओढ़ा मनसुखा बाबू। अच्छा खड़ा हो। दाई के चूड़ी सब जल्दी पहनाओ ना, हो कते अहाँ सब बिलक केने छी? आँय पहनबै तऽ छै, एकदम लगै छै धरफर्री अहाँके लागि गेल। धरफड़ी लगतै ना? आँय कोई कमरो से देख लेलकै तऽ फेर ओ लए आफदे पड़ि जायत, ओहो आबि के कुछ ने कुछ बाधा डाले देतै। माला लो भाई, डाला डाला माला। देखो कते पता कन्नाइ खिचने एखन के छौ है, जल्दी कर दे से ने। बेटी के जिंदगी अधूरा हो गेलै। माला के काम कन्या कहियो न डालते माला दाई के। आय हमर लाजो बेटी हमरा सबके छोड़ के चलि जेतै। लाजो बेटी, गे लाजो बेटी, गे लाजो बेटी। बाबू। तोरा कोनो चीज के तकलीफ नहीं हेतौ बेटी, कोनो चीज के तकलीफ नहीं हेतौ। चुप ना, सब कते कन्ने छी। दाई के विदा करू ना, दाई के विदा करू।